जय मिथिला, जय मैथिली। हम संतोष समस्त मैथिलीमे रुचि रखनिहार श्रोता मित्र बन्धुके सादर नमस्कार करै छी। एकटा रचना लऽ के एलहुँ हेँ जकर शीर्षक थिक हालचाल। बात 97 98के थिक। गामेके एकटा पित्ती दिल्ली एला, भेंट भेला पर जे कुशल क्षेम भेल से रचनाके माध्यमसँ, आ सङ्गे आग्रह जे सुनी जरूर, नीक लागत तऽ चैनलके लाइक, सब्सक्राइब आ शेयर जरूर कऽ देबै। भेंट भेला दिल्लीमे काका, पुछलनि कुशल विशेष, बहुत लोक रहै छह एहिठाम, ककर कोन बिजनेस? हम कहलियनि ठीके सबहक, कहुना दिन बीतै छै, एक घरमे 7-8 जन, अहिना समय कटै छै। आधा पैसा घरक भाड़ा, आधा लै छै लाला, छुच्छे पेटी बाकस सबहक, मुँह दुसै छै ताला। काका बजला सिहटि कानमे, फल्लाँ गाड़ी चलबैए, बड़का बड़का लोक सभक सबटा एकाउंट जनैए। हम कहलियनि सत्ते कहलहुँ, अपनो अहाँ जनै छी, बैलगाड़ी पर बैसल बैसल गामक इतिहास जनै छी। पुनः पुछै छथि हम सुनै छी फल्लाँ खूब कमाइए, बड़का बड़का ऑफिसमे कंप्यूटर चलबैए। हम कहलियनि कंप्यूटर भेल जेना हर हर लदहा, आ तकरा जे जोतै छै बुझू गाम घरक हरबाहा। तहिना बड़का बड़का ऑफिस, बिगहा भरिक कोली, रंग बिरंगक बरद रहै छै, झुंडक झुंडक टोली। आगू काका बजता आ कि टपसँ हम कहलियनि ताजा की छै हाल चाल, गामक हम पुछलियनि। दीर्घ श्वास छोड़ला, फेर नहुए हमरा दिस तकै छथि, पहिने अपन कर्मक गाथा कुहरि कुहरि सुनबै छथि। कन्यादान आब करब जरूरी, ताहि पर लोकक कर्जा, 7 गोटेक परिवार चलै छै, कोना पुरेबै खर्चा? मालो जाल के दाना पानी कहाँ आब जुमैये, साल भरिमे 8 मास बिसखल महींस रहैये। मेडिएसिन पर जीब रहल अछि छोटकी कंटिरबी टिलही, आ टिलही मायके बरख दिनसँ सेहो धेने छनि पिलही। अपने प्रेशरसँ तबाह छी, सब किछु अछि परहेज, तीमन साजन छौंका छूटल, नोनेटा अछि तेज। बौआ कहबऽ कतेक विशेष, दम शायद हम करुण कथाके, दम शायद हम करुण कथाके अंतर मनसँ केलहुँ विचार, दम शायद हम करुण कथाके अंतर मनसँ केलहुँ विचार, तैयो सब कियो सबसँ पूछै हमहूँ पूछी की समाचार, हमहूँ पूछी की समाचार। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, घंटी टनटना देबै, आ आओर बेसी नहि जय मिथिला जरूर लिख देब। सब गोटेके एक बेर पुनः जय मिथिला, जय मैथिली।